The Bihar teachers history makers hashtag T V T मेरा मोबाइल मेरी शिक्षाक मंचपर हम डॉक्टर भास्कर राय हाराबस उच्चतर माध्यमिक विद्यालय गणपतगंज सुपौलसँ मैथिली दसम वर्गक आइ पद्य भाग केर एड्सक कालनाग शीर्षक जिनकर रचनाकार चंद्रभानु सिंह छथि। चंद्रभानु सिंह दरभंगा जिलाके नदियामी गाम हिनकर घर छियनि। हिनकर जन्म 1 मार्च 1922 ईस्वीके भेल छलनि। ई अध्यापक छलाह। जीवन पर्यन्त साहित्य सेवीक कार्य करैत रहलाह। सेवानिवृत्तिक बाद ई स्वदेश भारतीक गीत अलापैत छलाह। शकुन्तला महाकाव्य पर हिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। ई मैथिलीक लोकप्रिय गीतकार, लोकधर्मी रचनाकार छलाह। मैथिली गीतक लोकधुन, लोकरुचि, लोकभाव हिनकर विशेषता छल। ई गीतकार छलाह, ई गायक छलाह। कविक मंच पर ई गीत के श्रोताके मंत्र मुग्ध कऽ दैत छलथि। हिनकर सबसँ प्रसिद्ध गीत अछि कोयली। मधुकेर पड़ल दुलेब कोयलिया घूलल घामल बोल छौ, आ की कहियौ गे कड़की तोहर बाजब बड अनमोल छौ। रे मधुकेर पड़ल दुलेब कोयलिया घूलल घामल बोल छौ, की कहियौ गे कड़की तोहर बाजब बड़ अनमोल छौ, की कहियौ गे कड़की तोहर बाजब बड़ अनमोल छौ। तोरे स्वरक टघार सराय रटे पपीरा पी पी, केकरा ने ई छैक श्यामता तोहर बाजब टीपी। बेसुराह मनुखक समाजमे तोरे फराके टोल छौ, की कहियौ गे किरकी तोहर बाजब बड़ अनमोल छौ। श्रोता सब हिनकर गीत सुनि मंत्र मुग्ध भऽ जाइ छलाह। एहिठाम हिनक जे गीत संकलित अछि अति सामयिक विषय पर केंद्रित, जखन एड्स अत्यंत खतरनाक बीमारी छल, जानलेवा रोगसँ बचब सब युवक युवतीके आवश्यक अछि। आम लोकक भाषामे आम लोकके आजुक कालखंड कालनागसँ बचबाक चेतौनी दैत छथि। आब एहि पाठक एड्सक कालनाग केर भावार्थ कहि रहल छी। एड्सक कालनाग उतरल छै सिन्धु कतबैसँ घुसल, कतऽसँ ढुकल स्वदेशमे दिशा दिशासँ गरजै छै। आबै छै कम्पायमान भूकम्प आग सागरक लहर, पार द्वीपक कालरात्रि की कारगिल केर विकराल पहर, एटम बमसँ बढ़ि विभीषिका आइ मनुज कुल सिरजै छै। एड्सक काल नाग सिन्धुक कतबैसँ सागरक कतबैसँ घुसल अपना देशमे जे चारू दिससँ गरजि रहल अछि। कवि कहै छथि जे ई एहन विभीषिका अछि जे एटम बमसँ बेसी प्रभावशाली अछि। कारगिल केर महायुद्धसँ बेसी ई विकराल अछि। भूकम्प जहिना द्वलित कऽ दैत अछि तहिना ई मनुखके सेहो रोग ई दलित कऽ दैत अछि। एहन काल घटा मराय लोक अचेत पड़ल घरमे, बुझि नहि पड़य मुसीबत केर ढब संच मंच मरल घरमे, महारथी केर प्राण घ्राण साँस आ शोणितमे घुसि घुसि अछि। ई एहन छुपे रुस्तम ई रोग अछि जे मनुखक शोणितमे खूनमे ई मिलल रहैत अछि आ दैत जकाँ ओकर खून चूसैत रहैत अछि। लोक चुपचाप घरमे पड़ल रहैत अछि जेना अचेत ओकरा मरझर छीटि देल होइक। सिफलाहा सब परदेश जा जा पात कमा घरमे लाबे, ढाहे वंशक भीत कुटुम आ अपनो घर बेबुझ ढाले। छूतक रोग ग्रसय बाघिन सन अनदेखे दुख सिरजै छै। लोक जानि बुझि कऽ अनजान बनैत एहन रोग जे परदेश जाइए कमाइ लए ओ अपन खून पसीनाके कमाइ सेहो बेकार करैत अछि आ अपन वंश अपन परिवारक नामके सेहो माटिमे मिलबैत अछि। लोक लाजे दोसरके कहबो नहि करै छै जे एहि रोगसँ ओ व्यक्ति ग्रसित अछि। बाघिन जकाँ ओकरा पकड़ने रहै छै, अन्ततः ओकरा एहि दुनिआँसँ जाय पड़ै छै। डूबल देश जाहि कुत्सासँ लारल लोहा केर लारन आ धसल अलोपे पाप घड़ा पर अणु विस्फोट सौ बीसन चेतह बाल युवा नव तुरजन मोनक मीत चेताबै छै। कवि स्पष्ट रूपे सरल भाषामे कहै छथि जे हमर जे युवा वर्ग अछि ओ एहिसँ चेतह, अपना मोनके बुझाबऽ जे हम एहन जे ई विस्फोटक रोग ई जाहि कारणसँ होइ छै ताहिसँ हम फराकी रही। ई एहन अछि विश्वके रोग जेना बुझना जाइ छै लोहाके लारनसँ एके दाबि ई सबके लारि देलक, जाहिसँ अपन देशके नाम तन मन आ धन तीनू लोकके बेकार चल जाइ छै। केओ की बुझे ककर रक्त विक्र पुरिया छै राखल, महाकाल ककरास उतरल, ककर मृत्यु रगमे झाँपल, मीतो सँ बच रही हो मीता मोनक मीत बरजै छै। कहै छथि जे अपन कतबो घनिष्ठ मित्र होथि तिनकासँ लोकके बचि कऽ रहबाक चाही। ई महाकाल अइ जे बिक्खक पुड़िया जकाँ ई खूनमे ई घुसियायल रहैत अछि। हर विद्रोह मचि रहल देशमे काल संकटक आगमनसँ जकरामे चरित्र केर बल छै सएह निडर भूखल यमसँ सहस्राब्द केर शुभारंभमे नर निर्घिन के लजबै छै। कहै छथिन जखन एहि रोगके प्रादुर्भाव होइत छैक तऽ लोकके कहै छथि एहि विभीषिकासँ बचैके एकमात्र उपाय अपन चरित्रके निर्माण करी, हमसभ चरित्र बनी आओर निडर रही, नहि तऽ देशमे हरबिर्रो मचि जायत, चारू दिस संकट जे छै घुमि आयत आर लोकके हास्यपद लज्जापद जीवन सेहो जीबाक लेल विमर्श होमऽ पड़तैक। तैँ देशके बचेबाक लेल, अपना समाजके बचेबाक लेल, परिवारके समृद्धिके बचेबाक लेल, अपन जीवन जीबाक लेल लोकके चरित्रवान हैब आवश्यक अछि।